गंगा दशहरा के बारे में कहल जाइ छै जे राजा भागीरथ मानव जीवन के कल्याण करै ला कठिन तपस्या कऽ कऽ महादेव भगवान शंकर के प्रसन्न केने छलथि। भगवान शंकर तखन अपन जटासँ माँ गंगा के पृथ्वी लोक पर जाय ला कहने छलखिन, जाहिसँ मानव जीवन के कल्याण होय। आओर ओहि दिनसँ आओर अखन तक भक्तगण सब गंगा में आस्था के डुबकी लगा रहल छै आओर स्नान केला के बाद भक्तगण सब दान पुण्य सेहो बहुत बेसी कऽ रहल छथि। जय मिथिला, हम बौआ कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम अपने सबके स्वागत कर रहल छी हरिद्वार के हरकी पौड़ी घाट सँ। आइ गंगा दशहरा छियै और गंगा दशहरा के दिन गंगा में स्नान करे सँ सब पाप दूर भ जाइ छै। गंगा दशहरा के दिन हरकी पौड़ी घाट पर अखन हम सब छी और भक्तगण सबके बहुत बेसी भीड़ अछि। हरकी पौड़ी घाट पर गंगा स्नान करे ला श्रद्धालु सब स्नान में लागल छथि आ माँ गंगा के पूजा अर्चना सब अपन अपन तरीका सँ करै छथि। आइ के दिन गंगा स्नान करे के बहुत बेसी मान्यता छै। कहल जाइ छै जे आइ के दिन भागीरथ अपन पूर्वज के उद्धार करे ला माँ गंगा के तपस्या केने छलथि और इएह दिन माँ गंगा एहि धरती पर अवतार भेल छलथि। एहिठाम जहन हमसब पहुँचलहुँ आ ओतुका जे पुजारी छथि हुनकासँ बातचीत भेल तखन ओ कहलथि आइके दिन गंगा स्नान करैसँ पूर्वजके जे छै उद्धार होइ छै। गंगा स्नान जे छै हरिद्वार घाट पर, एना हमसब अखन हरिद्वार घाट पर लगातार कहि रहल छी। हरिद्वार घाट पर जे छै एहिठमन बहुत बेसी भक्तगण सबके भीड़ छै आ भक्तगण सब जे छै सेहो बहुत बेसी प्रसन्न छै। एकटा किएकि गंगा जे हरिद्वारके जे घाट छै गंगाके, ई एकटा प्रसिद्ध घाट जे छै हमसब जानै छी। के बारे में कहल जाइ छै जे राजा भागीरथ मानव जीवन के कल्याण करै ला कठिन तपस्या कऽ कऽ महादेव भगवान शंकर के प्रसन्न केने छलथि। भगवान शंकर तखन अपन जटासँ माँ गंगा के पृथ्वी लोक पर जाय ला कहने छलखिन, जाहिसँ मानव जीवन के कल्याण होय। आओर ओहि दिनसँ आओर अखन तक भक्तगण सब गंगा में आस्था के डुबकी लगा रहल छै और स्नान केला के बाद भक्तगण सब दान पुण्य सेहो बहुत बेसी कऽ रहल हरिद्वार के हरकी पौड़ी घाट छै, जे केओ हरिद्वार आबै छथि ओहिमे सँ सबसँ बेसी लोक जे नहाय लए आबै छथि ओ इएह हरकी पौड़ी घाट पर आबै छथि और अखन हमसब इएह हरकी पौड़ी घाट पर छी। एहिठमन आइके दिन जे छै, एना सब दिन एहिठमन जे छै एहिना भीड़ भक्त श्रद्धालु सबके रहै छै, मगर आइके दिन छै बहुत बेसी श्रद्धालु सबके घाट पर भीड़ छै। एतेक बेसी भीड़ छै जो हम कही तऽ कैमरामैनके कहबनि जे से कनि कैमराके पेन कऽ कऽ चारू कात देखा देता अहाँ सबके जे कतेक बेसी भीड़ छै एहिठमन। आ सब श्रद्धालु अपना आपमे प्रसन्न बुझाइ छथि एतऽ अयलाके बाद। एना गंगाके स्नान करैके बाद सब श्रद्धालुके प्रसन्नता जे छै ओ अपना आपमे बहुत बेसी देखैके लागि रहल छै। आओर गंगाके हमसब बहुत घाट पर जाइ छी, ओहिमे से एकटा प्रसिद्ध घाट जो कही तऽ हरिद्वारके हरकी पौड़ी प्रसिद्ध घाटमे से एकटा घाट छै, जाहिठमन एहि देश के सङ्ग सङ्ग एहि दुनिआँके अलग अलग हिस्सासँ लोकसब आबिकऽ एहिठमन जे छै पानि गंगामे स्नान करै छथि। स्नान केलाके बाद एकटा प्रसन्न भऽ कऽ अपन घरके लेल चलै छथि। तऽ अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टी वी। जँ अपने सबके नीक लागए तऽ अपने सब बेसीसँ बेसी एहिके शेयर करब, सङ्ग सङ्ग लाइक कमेंट जरूर करब। इएहके सङ्ग हम बौआ का मिथिला समाचार टी वी।